राम है धुआं धुआं आ, साफ करी। हौ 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 गोरका। ए, कथी है? कतऽ जाइ छ? घर जाइ छ? हाँ, घरे जाइ छी। अरे बा, अरे तू तऽ हिली छे। हाँ, देहमे जान नहि रहि गेलै, ओहि दुआरे हवा बहि कसि कऽ। रे सार, कही न जे कहि के हम पी ले छियै जे कादन हवा बहै छी, तू हमरे सिखावे अइले है। गेल छली लड़की सब भेटा। हाँ। बैठा ला न कनी। ए भाग सार, उतर उतर सार। लड़की से भेंट करे गेल छले। अरे सुन तऽ, खाली भेंटे घाट करबे जे बियाह करबे? करबे बियाह के अखन तक खिया पिया के घरे पठा देलिया। हाँ। पैच जेतै तब बियाह दुनू करबै। रे सार, उ खैला पीला के बाद पैस जे कहीं गेलौ तऽ तोरा बिसरो कहूँ जतौ। एहन बात नहीं भैया, पूरा बात फाइनल भेलै तब घरे छोड़लिया। रे तू ओकरा घरे जाके छोड़ देली ना, रे आवे वाला दिन में तोरा उ छोड़ देतौ। ले निमन से बैठ। चल। हमरा तऽ डरो लगे तोरा बैठाए में। चल ना। रे निमन से पकड़ ना। ने। पकड़ ले। हाँ। दूर सार, तू पक्का गिरबे, हम बुझी छी। पप्पा अयतै तऽ मम्मीके कभी फोन कऽ दी, हमरा केना ने केना मोन हो। रे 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 रे, उतर ना रे, उतर ना। कतऽ के सीन है? रे सार, ई कोनो फिल्म शूटिंग होइ छै जे सीन कतऽ के है? रे तोर घर चलि अलो, उतर ना। के के बुझाइ अंकल दारू पीने है। भैया, कनी उतारि दे न, गोर न रे। रे सार, हम तोरा हम पटक देबो, लेकिन तोरा उतारबो ना हम। उतरली न? उतरले। दाइ गे, देखी अंकल कथी कइने हौ। केना कर जाओ। देखी ना, देखी ना। रे उतर ना भाई, रे उतर ले। रे काकी, एरा पकड़ त। दैया गे दैया। ले। हाय रे, हमरा बेटा के दारू कैला पिया देले रे? ये काकी, ये तोरा बेटा के हम कला पियबो? तोर बेटा खुद अपने पीले छलुआ, हमरा पुला पे भेटलो तो उठा के लाइन देलुआ। हां, पुल्ला पर उघराल छले। हां गे काकी, ये उतार ले एकरा। ये पोती, पकड़ ना। रे उतार ले। भगले, एहन के तऽ हम धक्का देबी। उतार उतार, ला उतार। तोरी के। चल, आय के बाद भेटिए तू हमरा कहियो ना बैठबो हम। काकी। हाँ। एका तू घर में ले जो पहले। चल चल। जाई दे हमरा। जो तू जो। रे छोड़ गाड़ी, छोड़। चल। गाड़ी छोड़। ना। छोड़ ले। चल ना। केहनी हमर अंकल, मन नहीं करे एकरा मुंह पर देखती। चल चल बेटू। एक कच्ची कच्ची। बेटी खिसिया जा। चल ना, नहीं बजतौ। चीज बल काल लेने। हम नहीं खाइ छी चीज बॉल। कथी खेबै? लेग पीस? नहीं खाइ छी हम। रे सरिया के तऽ पिच्छू रे। देखी तऽ आसमान नहीं फटी सब दिन सार, एतबे दूर एतबे दूर। फोने पड़ल, आसमान नहीं फटल है। तोरा मार दी बेटी। बुझाइ मामे खिसिया गेल है, ताहि पर मारि के चलि गेली साला। केहन बात बजै छै कनिया, हमरा देख के खिसियतै तोरा बुझाइ हौ बेटी? मम्मी, केकरो घर में छी तऽ पित लहरित होती नहि? के बेटी, ओहन बात नहीं बाज, बुझले? हमर कनिया आ हमर भाई हमरा देख के कहियो नहीं जरऽ वाला है। अते करै हो तब केना एहन बात बजै छै? अपना आप तऽ चलि गेल छलै घूमऽ, तऽ एतने देरमे केना गेट लगा देलकियै? ओहि दुआरे नहि कनिका सोचा गेलियै। गंदा बात ओ सब नहीं सोचऽ के होई, बुझले? आ सुन ना, कतौ नहीं गेल होतै, गेल होतै हमरा समतोलिया काकी घर। तो नानी न हो, पोखरी पर घर हो नानी के, ओकरे घरे होती। तऽ कथी करियौ, बुला के लेने आउ कि जइबै ओतही? के बेटी, जरा तू हमरा आब जांग सब दुखाय लागल, बड़ देर चलि लेली। तऽ हे ओतही बैस आ तऽ से नहि जइयै कतहु नहि, हम अबै छी बुला के। अच्छा, तू बोला के नहीं है ना, तन चाबी लग के है, कतौ चलि जाबू मैया से। कन्या के मन ओहन नहीं है। ओहन मन रहती तऽ हमरा शुरुए दिन में कहि देने रहती। अते दिन हमरा बेटी से कपड़ा लत्ता सब खींच दै हमरा, तऽ एक गिलास पानिओ अपने से भरि के नहीं पिय दै है, सब काम धंधा करैत रही बेचारी। ओहन आदमी के बारे में केना हम ओहन के बेरी सोचि लेब? नहीं नहीं, गलत बात सब छमकी। हमर बेटी वो केना है नहीं है, दादी जरा झगड़ा उगड़ा कऽ लेने होती कहूँ। बदमाश हब हमर छोटकी, केकरो कुछो कहि दही। आ दादी के तू एकटा बात नहीं सुनैत होते, एकटा कहैत होते ओकर दाय तो चारिटा कहैत होते। बापो मजबूर ही, ओकरा सबके बजती ओकरा लग, ओकरा गलत बात जे सोहाइती कहियो कहियो नहीं, ठाइ पटक्का बाजि देती केकरो लग। जल्दी एती लऽ कऽ तऽ कनि पानिओ पीती। आज यार के शादी मैं हाँ। बियाह में कौन वाला बुक करबी, पोपा वाला कि पीपा वाला? रे। पी के तऽ तू अपने पोपा कर छै आ कोन बाजा पोपा वाला करबे चिकन से रहबे तब ना ऐ, देखी। ओना नहीं जात न ढंग से तोरा कहाँ जोती छियो हम बेटी बना के लागो बेटी करा ने तऽ झरका देबो हे हा छोड़ गे तू उठ हमरा बेटा ले चल तोरे चुल्ही में झरका देबो झरका भी ता झरका भी ना हमरा भगा भी ता देखी तो केना बेटी ने कही वो बेटा बेटा आ जा रे सुन आ कहलिए ले, ले, कनिया लेबै कहिया बियाह करबी कहिया लेबी आए कनिया के कहिया लेबी लेबे नहीं आइ तक खेबे पिएबे के लिए दू चारि गो जिला मात्र घुमेलिए गे माय गे कोन जिला घुमा देली अबे रे एगो धनसा धनसा में तो चिते छी पूरा घुमा देलिया हाँ एगो सप्तरी जिला एगो सिरा जिला एगो मोतहरी जिला आय रे मोतहरियो तक घुमा देलिए तब मारे डौआ खर्चा भऽ गेल होतौ कहाँ उड़ले 7,000 रुपया लेने छली टुनटुन काका से आ 3,000 रुपया महेश भैया से तऽ ओतबे उड़ले आ गिनता तऽ उड़े के बाकी है नहीं कनि दिमे नहीं अंकल तूहू उड़बै कि ना तऽ पैसे उड़ै है के पोती के जे है से है अंकल के नहीं कही किनका जो घर में केना चारा दे के चटा दै छी निशा टूटि जतै हम नहीं जेबै तोरा घर में कथी हवा लागि गेल तू नहीं चला सकै छी आय ये चला सकै छै तो धिया पुता कैला होइए बैठल छै सिरमा में कतऽ चलि जाबै हम कतऽ चलि जा चौरी में बाप रे बा गे रूपचनमा बेटी तू तऽ रूपचनमो से तेज हो जेबे तऽ कैला रहो मन पर गवार एकरा सब्जी का ए, उ अंकल हो अनपढ़ गमा तऽ कथी दारू पी तऽ कोन होशियार हमर पापा कहाँ पी दारू चुप गे पप्पा झप्पा वाली देखी दादी हमरा पापा के बारे में कहबी ना तऽ खोपा नोच लगू हे माथा में के कथी भेलै गे देखी ना तोहर बेटी हमर खोपा बुझारतौ तोरा केला खोपा उखाड़ तो हमर बेटी कथी तू कह देली है हम कथी करबौ तोरा बेटी के ई के अर्जुन केला सुतल है दारू पीने है दारू पी के आयल है दारू पी के आयल है हाँ कथी हमरा पता कहै छै बड़ नीक काम करे है आ कथू कर छै तोरा कोन काम हौ हमरा कोनो काम नहीं है ना दारू पीते आ पिए छै तऽ पिए छै हम ओहिमे कथ के लाठी लऽ के मारिया ठीक है चल बेटू उठ उठ छोड़ दे कत क्या करे वो ये अंकल के है है क्या के रहते तू के छे अर्जुन डॉग अर्जुन डॉग हाँ ए अर्जुने डॉग रहबे की सार चल बेटी चल चल घर में चल छोड़ सार सबके पागल के के चले माई के गाड़ी पर चढ़े लात साग बुला के रे के रहते रूपचंद मा छलैया गेल कत सारू गेल कत घर में गेलो डर घर में हाँ साग गाय छोड़ भी अब तो कत चोट ना देह में दम ए घर में रहते आ बेसी मुंह खोल देते सार के मुंह में हलकतरा कोच देबे भात नहीं खाबे अयो तो ले सुता ले जाइ छी काम धंधा कर तोरा लग नहीं बैठल रहब आएंगे बारात बारात लेके जाएंगे तुझे हम अपने साथ लेके पच्चर खसो सब थाले थाल कऽ देले है कोरफुट्टा के सूझै न है भैंसी खोल के लऽ जाइ है आ सब ओने छोड़ दै है छमकी कथी भेलिया कनिए तऽ आउ ने छमकी दूगो बात बतियाए के हवा कोन बात ये केहन बात आउ न अंगना में नहीं आबै छी अहाँके काम होता तऽ आउ तोरी के कहलियो मम्मी के केना भेल कैला टाइम टाइम पुगल कि नहि आ ये कोन मतलब हवे से देखी तऽ ओहूमे मतलब वाला बात भऽ गेलै बौआ हे वाला हब ने अहाँके तऽ पूछ लियौ ओहने कैला कहूँ अहाँके के छी हमर अहाँ बौआ ये भाई न हब तऽ जरा पीत लहरिया हे एहन बातो नहीं बाजब हे चपलिया देब खिनते भाई नहीं तऽ कथी है बही नहीं है के तऽ या के तऽ या के नाइटा के जान तऽ चप्पल देखबै है तऽ कथी अहाँ जे से बजबै अहाँके मुँह हवे तऽ कथी पूछ देलियै बौआ ये निम्ने बात तऽ पुछलियै कि केना हब मतार के हर माता के न रहो अहाँके कोन मतलब हवे हाँ जाओ जाओ हमरा कोनो मतलब न हम तकरा टोकलियै हाँ जाइ छलियै तऽ टोकि देलियै आ कि टोकबो नहि करू हमसब नहीं नहीं टोकू बाप रे बा आब नहि टोकब जाउ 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 जाइ छी कि नहीं टोका ने भऽ जाइ कहाँ दुना ओनाहिते तऽ टोकैके मन नहिए रहैए हमरा सबके लेकिन की करू टोकि दै छियै हम बुझै नहि छियै सब प्राणीके पचोहिया बिरनी कटने है कैला कि कोइमे बेटिए है ने ई